आइ तऽ सबके तऽ भोजे छियै घरमे मरद सब जेतै भोज खाय लए आ कनियाके जाइ छियै कनि बाड़ीमे लाब साग तोड़ि कऽ आनि दै छियै गमरा पर कहबै रसुन दिह सुखलहा मरचाइ टेसगर रे गे, हम हेन सेम लगै छौ बड़ बढ़िया रे लोग गेलै सौंसे गाम के सभा पर भोज छै जा ठार के समय छै लोग सबेर सकाल खा के एतै पहिलुकबे तोरी में हम खेबो तऽ जा नहि छौ भोज खाय लए लोटा लए ले ले जो ने गेलै लोग मैगी हाँ बरद का घुर धुइया क्या दिए बुझली रे हमर चप्पल कतऽ ले आइ छी तोरे चुही तोर चप्पल की भेलो तोरी का ये उ कतऽ लए कऽ जाइ छियै गौ नौंगी पिन कऽ कतऽ जाइ छियै कनि पैंट सैंट बढ़िया पिन लेबै से नहि होइ छै देखू तऽ माय हमर वरना लागै छै लोक की कहतै गाम पर में गे भोज में लोग चाय कर बेसी के खाय छै पेट रहते एकदम छौड़ा बेल्ट जे पिन्हते ओहि हाँ। जींस पर आ बैठ कऽ जे खेतै सभा पर आ भोज छै कोना एक घंटा लागि जेतै तऽ ई चादर ओढ़ि कऽ किया जाइ छै बेल्ट ओकरा चादर दाबा गरम देतै, छै पेट ना। फुलेतै। ऐं, है लेलकै जे के जे जाड़ा मे छै जाड़ ए, हेतै लोक कहतै मोगिया ही छियै बा मोगिया ही वाला पिन्ह कऽ आबै छै बहुरिये के सब चीज पिन्हने रहै छै भरि दिना ए बाप रे तोहर नाम एहिमे लिखल छै बहुरिये के छै हे अहाँ नहि बाजू बुझले चुपचाप चलू पैंट अरे पिन्ह लेब। तहन ने कहतै माय के छियै ओढ़ि लेलियै जाड़ होइ छै पेंट नहि पिन्हबै एहिमे पलथी मारि के खाय मे नीक हाँ हेतै अब पेंट जे पिन्हतै आ बेल्ट लगेतै ए, सारा पेंट सही दाबल बोलले, जेतै। हमर बात अहाँ कहियो मान लिअ आ नहि जीवन मे कहियो मान हमरा लिअ अंगना मे बुझलियै भोजो खाय लए जाइ छै तऽ गधा गोहारि उठबै छै मैं तोरा ला हम बड़ी नहि हेबो ना ना आब ये बड़का बड़ी हाँ, कनि देखी ने। चीनी कहे देतौ ए, पेंट सेम लगै छै ने सुन ने, हमरा लग ए बजबे नहि लौंगी करू के कोनो खूट बात मे के बान्हि लिह हेन सब हराउ लगै ने। छियै। नहि, नीके उल्टे, लगै छै। म्या, उल्टे देखू तऽ भेस्ट पिन्हने छै उल्टे उल्टे छै देखू तऽ पछाड़ी में स्टिकर छै की ओना नहि छै, छै। उल्टे। देखी तऽ म्या। नीके ई लगै। स्टिकर पछाड़िए में रहे वाला चीज की बुझा गेलै मरद के हाँ, फैशन हम की बुझे ने गेलियै हमर भैंस हम कोन एहन भेस्ट आ कोन एहन जींस आ कोन नौंगी नहि लगेने हेता ला बुझलियै मैं गे अरे। मरचाई चटनी तोरा लोटा में कर ना ये वो हमर चप्पल कतऽ लए जाइ छी एगो जूता माय गो, ठीके ई जाड़े महीना तू पिन्है अपन बला चप्पल की केली ले अपन चप्पल ले पीन ले ना रे है पीन लेबै हाँ पीन ले ना ओना सन हार अरे लाबू। कल बाबरी सीट दै छियै बाबरी सीट ले छी देखी तऽ केना केना लोग गेलै भोज खाय लए तब आधा पंच बैठ गेल हेतै पता पड़ैत हेतै पता तोरे कोना लाबू मोछो सरिया दै छी मुँह बंद करू क्या ने गेलियो सात टा मंजन की सुपारी हमरो बाबुल छै हम जाबे नहि जेबै ताबे बिनो नहि हेतै फुलही लोटो देतौ चदर देतौ ओएह तऽ मैं गे दादा सब दिन के मंजन छै हमरा एकटा चादर दे दे तऽ कना पर मैं गे मंजन के गमछी रहै छै ने दे ने दाऊ ओला ने मोर का हे हे उदय गमछी खड़ा में लाइट लगे छै खड़ा लक्ष्मी होइ छै मैं गे मंजन संगे जे बैठकी हेतो आरो हम तै पीन ले चप्पल पीन ने ले हाय थोड़ी ओना पिन्हबै हे, तोरी के ओना पिन्हबै कन्हा पर के दही ने फोड़ नहीं के चपूत के कन्हा पर मैं गे हम एना के चलबो ए। एना के अरे चलबो बा, भोज मंजन के बेटा छै ने मंजन के हाँ आ लोटा राखबै बीच में के मैं गे हाँ 10 टा सुपारी दे दू ननेबो सुन ने कहै छौ हाँ भोज खाय लए बैठ गया भरि मन खैया सब चीज पार दिए तब जलधार हेतै सभा पर भोज छै झंडा डोले तो तब खाय लगिया आ दही जे पड़ऽ लगै छै आ उठै लगै छै आदमी दही पड़ऽ लगतौ ने लोटा मे कनि धए लिअ झोरी बनेबै हाँ मंजन के बेटा छै ने हाँ देतो दही तोरा झोरी बर्री हाँ ले लिअ। सब चीज हम लऽ के चलि जाबत झंडा नहि डोलेतै ता नहि उठिया नहि भागिया नहि उठबै। मंजन के बेटा छी लोग की हमे कहतै? कनि तारा जुइत से बोलबै हाँ कनि बढ़िया से शान से बोलिया ओए राजा यादव के बेटा आए रामलाल जाबत झंडा नहि डोलेतो ता कोई उठही नहि क्या है कहि देबै रे ई जते आराम से शान में जेतै। जाइए ना ओते शान में और गोरे लेते बुझलिया बेटा को ते कपार पे नहीं चढ़ाओ हे कपार पर नहि चढ़बै छै। ककरो बेटा सिखा नहि कोनो देबा काम नहि हो मुँह एने पुरखी सुन ने। बुझने छी। कहे कोई हल्ला नहीं कर कोई हल्ला नहीं कर हम मंजन के बेटा छियै हम मंजन के बेटा छियै यदि कोई उठि गेली पहिने भागि गेली ओते भोज तोरो करऽ पड़तौ ओते भोज जरिमाना लगतौ कम 100 भोज तकरा करऽ हम पड़तौ हम सीखने छियै हाँ ई कम बकलेल बुझै भी छै। किछो नहि बुझै छै मंजन के बकलेल बेटा भी छियै। ए एहन एहन बात सुन के फेल छै बकलेल भी बुझलिया हे सगुन खराब जूता के अथी करना सगुन खराब पीन लेना ओकरा मैं के ओना पिन बजा के लोग कतौ मंजन के बेटा छै पीन लेना टांग में निक लगतौ लोग हंसतो पेड़ा में मैं भी सब यही- पीन के जाइ छै ई चप्पल जे पिन्है छी तऽ और हम हैंड सेम हाँ लगै अने छै सुन ना आ खा लगी हाँ तऽ बैठ रहियै ये पहिले तऽ लोग चप्पल चोरा ले तऽ शोभा पर हो ककरा ताकना जेबी बैठ लोग रहबै। हरहा मुल्क आबै छै माय, पीन लेतौ चलि। अहाँ सब बकनेट जकाँ बात नहि करै छै, कतऽ चप्पल के नुका के राखतै? नहि खा लगिया क्या के चप्पल? बड़ सुंदर चप्पल छै। ए, हमरा बात पर नहि रखी जन सोना बुझे। के चप्पल छै। एना के बैठिया ना तऽ एना के लए लेबही ने तरमे तऽ खा के जे आबऽ लगबिहे चढ़ दऽ के फेर एना के पीन लिअ नहि तऽ हुइल मे माय गे, हरा जेतौ। मुरई अचार जे इन केस अगर देलकै भोज में, हाँ। मुरई अचार हम तोरा लेने आबू। सब लोटा मे लए लिहे। सब मे चीज ले। इनकिस कोई देख ले तऽ चोरबा जकाँ काम करै छै, लोग की कहत है? ए, देख ले के कोनो अथी देखा के लगा। मंजन के बेटा फेंजन के बेटा बनि जेतै। सभा पर भोज छै कते माय छै बूढ़ नहि ने जाइ छै गो। माय गे, और देबे करतौ। अपने पता पसल लए लेबै, बारी के कहबै बेसी से दहो। हाँ बेसी के लए लिह। हम के लेना जेबै। हाँ आ चीनी के एक खूंट में के बान्हि लिह बड़ी के। हाँ। नानी माये छी कि ए, अहीं एना छी रह ने दुनूटा? दही एना और रह कोई ने। छै? एना बैठिया ठाठ से। झूठी नहीं देखना चाहिए ना कि मैं। हाँ मंजन के बेटा जवाब। छी। हाँ जो लड़ा नहीं करिह ककरो से सातटा भोज में। सुपारी के मंजन के बेटा छियै। हाँ जो आगू में जाके ठाठ से बैठिया। मैं गे। हाँ हे देखी हम जे जेबो एतै से खखास करबो, लोग सब देखतो नमस्कार नमस्कार नमस्कार। हाँ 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 मंजन के बेटा कहे कि बैठे जाओ शांत से बैठे जाए जाओ। जेना अहाँके बोलिए ने ओहन ओकर बात में इज्जत कर देत न तऽ अहाँके पगड़ी एते ऊपर रहत। ना सुन तऽ धिया पुता छियै, सभा पर भोज छियै तऽ धिया पुता के नीक लाइन नहि सिखा देबै तऽ ओहिमे मंजन छलै ओकर बाप तऽ बैठतै नीकसँ खेतै पीतै हल्ला गुल्ला नहि करतै, छै कनि बकले ताहि जब दुआरे। बुझते छै बकले छै तऽ ओते बात केना कोन जरूरी? नहि कहबै तऽ ओकरा ठाढ़ रहिता। नहि अहाँके घर में हमरा कहते एक मुरई के रत्ती- अचार बना देल, हम नहि बना देतियै, ओकरा खाली आनि देलक। आ भोज वाला चीज छै, बूढ़ भेलै हमरा मने भेलै तऽ कहू नहि देतै, कहतै माय लग नेने जाइ छै। माय लग जाइ छियै कहते लोगो की चोरा के लए के जाइ छै, देखा के सोना चोराइए के। से बात नहि कहलियै जे आबऽ कनि लगलै तऽ सोचबै अहाँ बारीक तब सबसँ ने। करा सब रहै छै ओहिठाम मांगि लेती तऽ लोग बेसिए के देतियै। देतियै। अथी मोबाइल लाबऽ तऽ फोन कए नहि जाउ अपने से लिअ, फोन कए दै छी की फोन करबै अहाँ? चोरेते कहतै मंजन के बेटा लोटे में लेने जाइ छै, लोटे ओहिटा घिना तेहे हेतै हमरा। सोचि कऽ कोनो बात करबे ने करै छै ओकरा छियै। संग में मोबाइल लागल छै ने। ले गेलै मोबाइल, बिन मोबाइल बिना ओ चलबे ने करैया, भोजपुरी हिंदी मैथिली गीत हम कते सुनैया। बाजबा रहै ने फोन लगबै छै। बजै अखन तऽ छै। पेड़े में हेतै, कोनो चोरबै तऽ नहि ने हेतै। पेड़े। बात सोचऽ नहि लगल ये मंजन के बेटा छै, कहलियै बड़े लाली गलत बात छै हमर। मंजन तऽ अपने हमरा एते घर में लए कऽ दै लए। हेलो बौआ रे रामलाल। हाँ हेलो। एना सुन न कहै छियौ बौआ रे, नहि लिह रे मंजन के बेटा छी रे। कथी नहि लिह? लोग देखतौ की कहतौ, नहि लिह नहि लिह कोनो कथी चीज। गए? तरकारी और कनरियो ने बड़ी तरी चीनी तीनी नहीं लियो। हते ई के ले लेने छै, भरि लोटा पछरैत आबि रहल छै माय गे, कोई नहीं देखलकै लैत गे। एगो कोई देखबो केलको? नहीं, मंजन के बेटा छै, मंजने जकाँ लेलियै यौ। कोई नहीं ने देखलक एकटा बेदरो? कोई नहीं देखलकै। एने सुन ना, जब लाइए लेली तऽ गमछी छलो कन्हा पर, ओहि लऽ कऽ झाँपि लिह। हाँ झाँपि लेना छै, तू टेंशन नहीं लेना, हम नजदीक चलि आयल छी। ले राख हम कहलियै फोन। कोई देख जेतै लोग की कहतै गो। ले राख ना, किछो नहि कहतै। ले राखै छौ या छुपै छै, आब लोग संगे संगे नहि आबिय, असकरे आबिय। की कहलक माय कहू ने हमरो? कहै छै लए लेना छै लोटा एकदम भैटा छै। हाँ आब इज्जत तऽ चलि गेल, बड़ पगड़ी वाला इज्जत बनबै छलियै। कहै छै नहि देखलकै कोई। हाँ कोई नहि देखना छै, आइ सब सी लेने रहै छै ने, कोई नहि देखना छै, सिखबै छियै हमरा, सिखबै छै। कहै छै कोई ने भरि कोई- लोटा छै। भरि लोटा से मे सोचू, भरि लोटा छै आ कोई नहि देखना छै, सिखाइए अहाँके बेटा। आब की करबै गो? की करबै, सब अहीँके लीला जरूर खेला छी कोई की? ने- कोई ने अहाँ कोई- कहलियै, अहाँ कहलियै तब ने लए कऽ आबै छै उ। पंच नहि देखना हेतै, बारी जे परसैत हेतै तऽ देखना हेतै ने, बारीक सब देखना हेतै गो। कोई नहि देखलक, ओकरे बातमे पड़ै छियै। अहूँ तहिना छै, ओहो तहिना छै। कहै छै चुपै चाप आबै छै, भरि लोटा छै, कोई नहि देखल। हँ, जाहिमे भरि लोटा चुपिते लए कऽ आबैत हैत। एना सुन ने, छुछे भात ऋण ला ने भरि लोटा लए कऽ आबै छै, ओहि जरा खा लेबै आ भोजमे नीक लगै हँ छै। पहिला देखू ने लए कऽ कथी कथी आबैए, तब निन्हे नन्हे लए जायब पहिला। केना ई बाजै छै, एक तऽ हमरा आब टेंशन भए गेल। हँ अहाँ बड़ टेंशन लैत सुनै रहियौ, हम जाइ छी खेत, हमरा काम छै। बारीक लोग एहन छै जे कहीं देख लेने हेतै तऽ ओ 10 गोरा लए बाजतै। लाबू मोबाइल, लाबू लाबू मोबाइल लाबू। हे ले। काम छै हमरा एक से एक, एकरा बेटे पर आबा, बेटे छै कि अहाँ संगना में। बाप रे बाप, ई तऽ अलगी तेहन छै ने, आओर ओहि मौगी लए, ओहि मौगी लए, ओहि बुढ़िया लए जाकऽ बजतै। एक तऽ हमरा कोन दूरमे देलक, कहलियै लए लिअ। आब सोचै छियै लोक की कहत। एहन काम सब धियापुताके नहि सिखेना चाहिए। भोजमे जे तऽ ई लए लिअ, ओ लए लिअ। आब हम कहि देलियै, पछताइ छियै। आब तऽ जे भेलै से भइए गेलै। आब कहियो जाय लगतै तऽ हम धियापुताके नहि कहबै किछो भोज महक नाना आबै लए। मानि के बेटा लोग सुनना तऽ ठीके कहलकै कनिया, लोग जे देखतौ तऽ की कहतौ? हूँ, गलत भए गेलै हमरा ई बात कहनाइ। हे भगवान, कहुना कऽ नहि लए कऽ आबैत हे। बकलेलहा झूठो कहि देतै डरसँ जे लए कऽ आबै छै, लेकिन हमर बकलेलहा छुबैवला नहि छै, बड़ तेज छै। कोइ ताकैत हेतै, ई छोड़ि देतै तऽ नहि लेतै। हे भगवान, कहुना कऽ गोर लगै छै, हमर हमरा लग किछो नहि लए कऽ आबि गो बाप। लोग नहि देख गेल है। आब की केलकै नहि केलकै, छुबतै तऽ नहि। ओ हमरा कहलकै डरसँ जे नहि नहि एबो। ओ तऽ अपने खेतै आ चलि देतै। ओ थोड़े छुबतै, नहि छुबतै।